कऽ खाने रहियै राति मनसा खेलियै यौ। बर लेल किछु नहि छै तरकारी आ कतऽ गेलै नहि गेलै, एगो हमरे टा टेंशन छै। सबके घरमे खाली बज्जर गेल पेटमे, सब खाली खाइते काल रहै छै। अहाँ की भऽ गेलियै? अहाँ तऽ आओर मतलब अहाँ उम्हर जे तऽ उल्टी करै से नहि, एतऽ देख रहल छी हम झाड़ू लगबै छै तऽ आबि कऽ बोकरि देलियै। किया होइया उल्टी? खट्टा उट्टा खाने का मन कर रहा है। खट्टा उट्टा खाइके मन करैया? तहन एहन तऽ नहि पेटमे बच्चा यऽ। हाँ हाँ, आओर किछु चक्रो तकरो आबैया? आ खट्टा खाइके मोन करैया? हाँ, तऽ तखन पेटमे बच्चा यऽ, बुझलहुँ ने? आब एना करू, एते दिनके सासुर नहि बसलहुँ, ठीक छै ने? आब करियौ घरवलाके फोन, आब अपन जाउ अपना सासुर। ससुराल नहीं जाना। एतऽ बहुत दिन रहि गेलहुँ, बुझलहुँ? आबो जाकऽ अपन घर पकड़ू गऽ। अपन साउस यऽ, ननैद यऽ, दियादनी यऽ, घरवला यऽ, भैंसुर यऽ, सब यऽ, हँ, ससुर यऽ, सबके पकड़ू, अपन घर डेबबै तखन ने हैत। एतै सब दिन रहबै? हँ, ससुराल नहीं जाना मुझे। ससुराल जे नहि जाइके यऽ, एगो बात कहू, लोकके बेटीके बियाह कथी लेल करै छै? हँ, कथी लेल भाय अहाँके बियाह केने छल जे हमर बहिन सासुर बसत? हमें पसंद नहीं है। आ ये पसन्द जे नहि यऽ, अहाँके 2 साल भऽ गेल बियाहके, आब अहाँके बच्चो भऽ गेल ओकर बला, तकर बाद अहाँके छै पसन्द नहि यऽ? हँ? उसका बच्चा नहीं है। तऽ ककर बच्चा छियै? आबैए ओ अहाँके 10 दिन पर, महीना दिन पर, तऽ बच्चा ककर बला भऽ गेल? हँ? मेरा बॉयफ्रेंड का बच्चा हुआ आता था उसे बॉयफ्रेंड का? लेने देते थे। अहाँके बॉयफ्रेंडो यऽ? हे, दिमाग नहि खराब करू, ठीक छै ने? सुनत ने, मैं आबिये तऽ गेल, उल्टी भऽ रहल छै, बुझलहुँ? उल्टी भेलै तऽ आब तबियत खराब हेतै। अरे, खट्टा मीठा खायके मोन करै छै, अहाँ नहि बात बुझै छी, छै ने? आब एतऽ किछु छै दोसर बात, तऽ सएह कहलियै हँ जे जाउ अपना सासुर, ओतऽ अहाँके सब परिवार यऽ। अपना घरवलाके पकड़बै, डेबबै कि एतऽ सब दिन बैसल रहबै? करियौ फोन एकरा बड़के आ लऽ सरो समाज हमरा कहैया जे बहिनके बियाह करबा देलियै, ताहिके बाद आब तऽ बैसल छै। हैं, नीक लागै छौ? तऽ तूहूँ जाइत हेबी टोल हमको में। नहीं जाना है ससुराल। सएह हम कहै छियै जे अपन घरवलाके कैला नहि घरवलाके जेबही गे? फोन कऽ ई नहि नहीं जाना है। ई कहै छै ने, ओकर वला बच्चा नहि यऽ, बॉयफ्रेंड वला बच्चा यऽ, बॉयफ्रेंडो रखने छी। मार कान पर हिला देबौ सीधे। हँ, तऽ हमरे मारू, हमरे मारू, बुझलहुँ ने? हमरा मारि कऽ संतोष मिलत तऽ मारू। कथी ड्रामा सुनै छौ गे? हैं? भाभी सही बोल रही है। चल कच्चा। एक बात तऽ अहाँके लाज लहाज नहि होइए? हँ, राखत ओ जे मनसा सुनत तऽ राखत। के छै गे? के छै गे नीलज्जी गई? जे कुमार सही- केलहुँ से हाँ? केलहुँ। फुचका ला। अहाँके मतलब ओ फुचका छूटल नहि, बुझलहुँ ने? कुमारिमे तऽ करिते छलहुँ नहि मटक्का, लेकिन अहाँके जखन सएह कऽ देलक ने भाय, ताहिके बाद अहाँके ई नहि गे का खा जो ना। बुझलहुँ? हैं गे? हाँ? तऽ बियाह बियाह नहि करऽ के छलै, नहि रहऽ के छलै ओकरा पास। ये। देखले बियाह के लगे मरि आ जेता नहि तखन। कथी तो आप लोग शादी करवाए हो ना, मैं थोड़ा ना की हूँ। अच्छा, तऽ कुमारे रखतियौ, कुमारे रखतियौ ना। आ ओ फुचकाके माय एहन छै जे चीर देतै पकड़ि कऽ। किया तऽ चीर तऽ हम देबै एकरा, चीर तऽ हम देबै। फालतू कुछ बुझला? चीर तऽ हम देबै एकरा। बुझलहुँ? एना केने नहि दिन दुनिया जाय वला यऽ। आ ककरो वला बच्चा छै, एखन नहि ने पता चलतै ककरो अगर वला बच्चा झूठो छै बाजै नहि छै छै। तऽ एहि एहि साथ जे नहि रहै ससुरालमे नहि भेजै। हँ, तऽ झूठ बुझला? बाजै या सच भए जाय, भेज दियौ एकरा, ठीक छै ने? करियौ मनसाके फोन। मुझे नहीं जाना। गई। तऽ एते मेहमान रहब, माँके नहि फोन करियौ करै छियौ। फोन। बुझले, हमरा लगमे अथी नहि, घुमा फिरा के नहि बात कर मेहमान मुझे माँके। वो पसंद नहीं है, इसलिए मैं नहीं जाना उसके साथ में, उसके नहि पास नहीं पसन्द जाना। छौ तऽ एक सालसँ ससुराल रहै से। छी, आँय, पेटमे बच्चा छौ, ओनाहिते भऽ गेलै? तो उसके साथ नहीं रही हूँ ना। एकरा लायक कऽ कहियो खुशहाल जिंदगी नहि गई। रहत। जहिया तोरा तक चक्करमे जे छै ने मरे जरैत रहै छी हमसब, बुझले? सर समाजके जे छै ताना सुनैत सोर रहै छी। करिए छोड़ा के फुसका के। ओकरासँ कथी पुछबही? ई हाँ? झूठ बजै छौ। आ सोर करिए, अगर बात झूठ है तऽ चीर देब हम एते, ठीक छै ने? तखन बिसरि जायब जे हमर ननैद छै, हम अहाँके भाउज छी। कैसे तऽ हम कहि देलहुँ। कि नहि जीवा देबही? हाँ? जीवा देबही कि नहि जीवा देबही? आ ना कर मैं झूठ सकेबै। बोल रही तो उससे से पूछ ली। गई, एकर दोसर ड्रामा नहि कर घरमे, बुझले? नहि तऽ चल जो मायके पासमे, सुकून से रही होता। फुचका के बदबी देखे। छाट जाइ छै, हम फोन गई। करै। गई छौड़ी। हाँ। जे कहै छौ से बात मान कर। मुझे नहीं जाना ई जे झूठ फूस के जे झूठ मूठ के नहीं। नहि जाके छौ ने ससुराल तऽ भगवान के पास में चलि जो, जो सुकून से हमरा रहत। हँ, कऽ देलियै हम फोन, आबै छी। सुकून से हमरो ठीक छै ने? रहत। आ अगर बात झूठ हेतै ने तऽ एक बार अहाँके मूड़ी नहि मचोड़ि देलहुँ तखन फेर देखैत रहबै, तखन अहाँ देखैत रहबै, ठीक छै ने? अगर बात कनिको एकर लाज होइ छै के? हाँ? लाज होइ छै, हैं? नहि लज्जी पैती नहि, तऽ इएह दुआरे अहाँके बैसल छियै? हँ, नहि पर मोगैर कऽ गई, केओ समाज जीवन नहि देतौ, सब नोचि कऽ खा काहे जेतौ। सासुमे तऽ बात बुझले? नहि होइए अहाँके, सासुमे बात नहि। नोचि कऽ खा जेतौ सब। ससुर में पसंद आवे तभी तो ससुर में नहीं रह तऽ रही। की की पसंद पसंद है? हेतौ की तोरा? पसंद के हेतौ पसंद अहाँके? हेतौ? हँ? हैं? ओ फुचकामे की छै? ओ अहाँके पसंद आबि गेल ओकर बच्चा छै पेटमे? हँ, नहि घर छै, नहि दुआरि छै ओकरा, नहि किछु छै। एगो बाप ओकर चायके देख, दोकान करै यदि छै, केना किछो ओकर जिंदगी ऊँच नीच काटै छै? भेलौ, बुझले, तऽ तोरा ई बात जे हम जे सुआहे कऽ देबौ, बुझले? सुआहे कऽ देबौ। छोड़ि दियौ। बहिन मरि छोड़ि दियौ, बुझलहुँ? हम तऽ कहै छी छोड़ छोड़ि केना दियौ। दियै, छोड़ केना दियै, छोड़ केना दियै? छोड़ि दियौ, घरसँ निकालि दियौ, बस भऽ गेलै। नहि से रखतै। चल, घरमे चल। अहाँ रखियौ बस। बुझला? तखन- बड़ जे बाहर जे जाइत रहै छै से टंगी तोड़ि देबो हम। ई एको रत्ती बाहर नहि जेतै, ई बुझलियै? नाक कान कटा के राखि देलक। आ हम शुरुएसँ कहै छलहुँ, हेयौ एतऽ नहि राखियौ, नहि राखियौ, ओकरा सासुरमे बैसा की करियै हैं? हाँ? आ यदि सासुरमे नहि रहै छै तऽ आबि आबि जाइ छै, भगा दियै? अहीं तऽ बतबियौ। आब की करबै से सोचू ने जे आब की की करबै? हैत? फुचका अबै छै, ओहिके बाद हम बतबै छियै। ओहिके बाद अहाँ यदि बताबू। हम बात जे कहि रहल छी से सही भेलै, एकरा खा देबै हम। जरूरी काम है। एकरा हम अबै छियै, बुझलियै? हँ, तऽ एकर अहाँ बाद जाउ, ठीक छै ने? जाउ। क्या बोलेला? किया बजलियै? हाँ। हँ, अहाँके नहि पता किया बजलियै? की सुनै छी ई सब? कथी सुने के बताओ। तोरा दुनू के अखनो चक्कर छौ? पहिले हमर चक्कर छलै, आब नहीं है। हँ, तऽ आब जे नहि यऽ से झूठ हमरा सब लग खेल नहि खेलाउ, बुझल झूठ ने? नहि बोलै छियौ। जे ओ कुम्हार छलै तऽ ओहो खेल खेललक, अहूँ खेल खेलू, बुझल ने? जीवत देखी कि नहि जीवत देखी? आब ओकरा शादी भऽ गेल, ओकरा से की हँ, तऽ डायनो जे डसै छै ने तऽ एक घर सात घर सात घरमे पकड़ि कऽ डसै छै, लेकिन अहाँसँ ई उम्मीद नहि छल। केना केना कऽ हम बियाह केने रहौं, केना केना कऽ कथी केने रहौं। तऽ घर घरारी बेचऽ पड़ि रहल हैं, आ तकर बाद जे छै कनि फेर ड्रामा करै छै। एकर पेटमे बच्चा की छै। अहाँ दुनूके ओ तऽ कहियो अहीं वला बच्चा यऽ, खोलि कऽ कहियो नहि हो। गै छौड़ी। बोलैयो, बोलैयो तऽ। गै निर्लज्जी। हाँ। होचिया गै, सही से बता, धीरे बात बढ़िया रे, बतबी, तोहर वाला बच्चा छै? अखनो दुनू के चक्कर चलै हमर छै? वाला बच्चा है। तुम्हारे में तो किसका है? मेरे पति तो तोरा से हम प्यार हम पहले करे छलो, शादी के बाद हम ऐसा ही ना पति बतिया के कहियो तो बुझलियै? खाली बात ही कर रहे थे क्या? तऽ बाते नहि करे छलै। निर्लज्ज, लाज लगै छौ? बात ही बात ही कर रहे थे। बात ही कर। ई सब नहि, ई सब नाटक केने छै, नाटक केने झूठ छै ई मूठ सब। क्यों क्यों बात को खाली वो फंसा रहे थे? खुद ही सच तोहर बोलने में चाय क्या लेते हम छौ। प्रॉब्लम है? तोहर चाय लेते हम छौ। आइ झूठ बाजै छी ने? सब नोचि लेतौ। हाँ। बुझले? सच बाजै छी से कहू। सच बोलने में क्या दिक्कत हो रहा है तुम्हें? अहाँ वाला बच्चा सही छै से एकरा, बता। ठीक छै बुझले ने? नहि तऽ एहि बार हम पंचायती बैसा देबो, तोरा माय बाप के जे छै ने घर घरारी बिकवा देबो। चलि बड़ जेबै बाप जे के चाय के दुकान करैया। देखा, पंचायती उंचायती के बात है, गांव में से दिक्कत होता है, नहीं बतावे, हम बतावे छे सच। हाँ, सही से की? बता। हम दुनू प्यार करे छियै। अखनो करै छी? हाँ, करे छियै। ई कहे हमरा घर वाला पसंद नहीं है। एकरा तऽ केओ पसन्दे नहि एकरा छै। जे बियाह भऽ गेल एकरा तऽ तखन केओ तू एना पसन्द केला करै नहि छलै? छै। हँ? ई एना कऽ कऽ अपने छै समझा देने खाली रहियै ने? बड़का। हँ? तो कहे हमरा घर वाला नहीं पसंद, तऽ एहि लेल कहे कि हम तोरे से प्यार करबै। एहिमे अहीं वाला बच्चा छै? छोड़ी के क्यों हाँ, पसंद हमरे नहीं वाला। है? ई सब, ई सब नाक कान कटा के राखि देलक, ई सब नाक कान कटा के राखि देलक। आब कोन मुँह लऽ कऽ हम अथी करब से नहि कहै तऽ हँ। जो हैया, ठीक एकर छै तऽ सुझाव हम आइ नहि किछो तऽ नहि खा छै। देब। पंचायती बैसाबै छियै। ये ऐसे नहीं करब, पंचायती गांव समाज में तऽ दिक्कत पूजा हँ, अहाँके डसै पूजा छै बार बार हमरा सबके डसै छै, तऽ ठीक छै, एहि बात तोरो सबके घर डसि लेबो, बुझले? अहाँके माय को चलि जेबै जे। बड़ नगर उजाड़ै छी तऽ आब बतेबै जे केहन नगर उजाड़ै ई कोन जन्म के ना, ना। पाप जे बदला लऽ रहल अछि छोड़ी? हँ? दिक्कत है अखन तऽ अखन अहाँ जाउ, ठीक छै ने? जो। आइ जाउ यौ, दूगो लोक कहाँ तकने हल्ला चिल्ला नहीं करबा। लोक के बजे नहि आइ निर्लज्जी के घर में राख।